बाबू, 12 बजि गेलै यौ बाबू। चुप ना। हरदम खाली पूजे पाठ करैत रहै छियै, बार बार तऽ खाइ नहि छियै। मोन खराब हैत, कुछो हैत तऽ फेर बादमे दिक्कत हैत ने। चुप ना, पहिले पूजा कर देना तब खेबै। 12 बजे तक कोन पूजा होइ तो? तू सब उठै छह तऽ कहियो नहा सोना के पूजा पाठ करै छ भोर के? जहिया नहाइ छी तहिया करै छी। आज बिना नहेले तू खाना बनबै छ घर में, इहे संस्कार है? बता बाप, इहे संस्कार सिखौने है? हैं? खाना बनाबे ला नहीं। कथी भेलै? कथी भेलै? हाँ? बेटी पुतोह के घर में इहे संस्कार है? ये कथी भेलै या कहबै तब ने बुझबै। उठे है तब नहा सोना के पूजा पाठ करते तब खाना बनौते कि बिना नहेले में खाना बनौते? ठीक है, ठीक है, करे ही पूजा, करे ही पूजा। कहियो खाना पूजा खा लो पाठ जल्दी नहीं से। करे। ठीक है, खाइ ला आबै छी। दियौ, लगा दियौ। अपना मन से घर में कोई पूजा नहीं माय करे। खाना ये लगेला तो- क्या बेर भऽ गेलै, कते बार होते लगा। जब पूजा करे है तऽ यहाँ अपना मन से पूजा करू ना। हम कर लेली, भऽ गेल। हाँ, तऽ बैठू भैया, बैठू। ई खेनाइ पानी- लगा रहा है। पानी फेंक के आ एक लोटा देना। फेंक के जल अनलियै या से यह संस्कार है यहाँ के? पहिले पूरा जल जरबै, तुलसी के आधा जल के कहै छै फेंक के। केरा गाछ ने दऽ दियौ गजा। ठीक है। काका। हाँ बौआ। पाइ नहि जेबो? जेबै की। आइ व्यवस्था फुल केने छियै। व्यवस्था है ना फूल? अरे बा, तोरा कथी कहने छियो हो? जे जे तोरा चाही ना, सब चीज हम रखने रहै छी। तू खाली हमरा साथ चल ना। चल, ठीक है। तोरा जोरे मन लगी कि छोरा मरा जोरे नहीं मन लगी? छोरा देखी, हमर दोस्त तऽ एकटा तू ही छी। तोरा भाई हम कतौ जाइ छियै? नहीं, ते तोरे गांव में नाम चली कि बुढ़वा के दोस्त है छोरा। चल। ये भी अये, हाँ। कतऽ? भाई मौगी, कतौ जाइ छी तू, आइ से कोन मतलब? घर में रह ना। गे, अपनो तुरिया से कोना की बेटा दाखिल से तू दोस्ती करै छी? जा मन तुरिया अहाँके- सुना काकी, कऽ कऽ धऽ। दोस्ती उमेर नहीं देखल जाए। की काका? पूजा पाठ पर ध्यान दही मौगी। हाँ, जा जा जा। चल चल। करम जरुआ कहीं के करम नीक रहतौ तब ना जा नेरी घोरी से जा दोस्ती करला। छेले बन करी घास काटे। काका हौ। बैठ गेल। सुन, कहै छियो, ना। हम साँझ में ना मासु के व्यवस्था केने छियो आ दारू के दाम तोरा दिअ पड़तो। ठीक है। सारी के रंग पियर, सारी के रंग पियर। भैया, के हला ई लाजो नहीं लगी बेटी पुतौ के ना करी है? काका, तू तो अपना जोरे हमरो मार खिएबा। देख बुआ, तू मार नहीं खेबा, तू चिंता नहीं कर। मत जे बात कही, माल जबरदस्त है। आ हे, बेसी जे है से नहीं बाजू। ई हे। लाजो नहीं लगी, अत भके बूढ़ भ गेलै आ जवानी के बात करी। लाज कथी के लगता है? हे, आँय? केना करी छै? चल चल न हौ। डर लगौ तोरा? आयो। हाँ। ई ई काम सब हमरा सब करे के चाही, तोरा ई उमेर में नहीं शोभा दै हो। से लाज नहीं लगी एको रती। हे, लाज के बात कर छा? लाज के तो हम भोरे भोरे जल ढारै छियै। दर्जा। काका, आय। लेकिन तोर चॉइस बड़ी गजब। ओ देखी, हमर जत्ता नजर रही तत्ता करेक्ट रही। आ जहिया हम जवान रहिए ने, अहे, वो नहीं करू, कह दै छी हम। हे। आ जब हम काकी के कह तऽ चाप कहि देबै, काकी कथी गोली मारि देतै? गोलियां मार देतै कि की करतै से तऽ घरे बतायत। मानै गई गोरी आ वो नहीं कहनमा, हमरा बना ले सजनमा। 1.5 फुट के है आ सजन तोहरो लगन के बात करे बा एक के तोहरो हम पूरे बो सपनमा। उ नकला कर चाहो सब। खूबे खजानमा हेतौ न जिंदगी बेकार, हमरा बना ले गे रानी। हे बुढ़बा, वो नकला कर छी ई। देखियौ, हमहूँ मजाक करै छलियै आ ई बूढ़ पुरान भऽ गेलै ने, तऽ जब भी ते आदमी बूढ़ जे भऽ जाइ है तऽ ओकर दिमाग बच्चा जिका भऽ जाइ है। हे, जाओ ऐसे। एकरा बाद के बच्चा मैं नहीं जकाँ। करब आ घरे नहीं के रखबै, बुझलिए काका हो? आय। तू ओभर नहीं कऽ देलह? ओभर कहाँ हम ओभर केलियै? ला, खैला। रेडियोमे छलै। दहन काका, एक दो भजन। भाजन, भाजन के मार गोली स्पेशल स्पेशल गीत है। अपन वाला भजन मतलब नहीं बुझला? कोन? उहे चमटकर झमटकर ए, जे मजा आ जाए। पागल बनबै छौ गे रानी, पागल बनबै छौ, तोहर होठक लाली रानी पागल बनबै छौ। हमारा नहीं सिखा तू अपन बखेरा, नहीं चाही हमारा तोहर सहारा। हो तुराबै छौ गे रानी, हो तुराबै छौ, तोहर होठक लाली रानी हो तुराबै छौ, आ तोहर होठक लाली रानी हो तुराबै छौ। के नहीं के लाज नहीं लगे यहाँ के ओकर अथी। कते सुंदर है काका। हे आ बेसी बजबै त सुज्जा चाट बैठा देबै त मुंह पर। चाट नीचे करो। हां कते नीक मोची गे। याव नहीं ली। पागल भ गेल छी। एकर मन ही तरह कइले बीच में हड्डी मनी हड्डी के कबाब। हौ ये हमरा लग जब बेसी एनहर ओनहर का बात बजली ना त सीधा घरे पहुंच जाए। घर से कहि दै छी। जाओ ना, पहुंच जाओ, एकरा छोड़ दियो। हेलो नीक है ना? हां ये पागल भ गेल छियै। केन केन गंदा गंदा बात बजही दुनू। हम अहाँ के डांस सिखा दू? हां अभी त जो ओकरा देखने भिरली ना त सीधे मार लगबे चपले चपले। त का केन होले बुढ़वा केन भ गेलै केना छियै? केना ने मारतै? देख केन केन बात बजे बूढ़ पुरान भ के लाज बीज नहीं। अहाँ के घर में नहीं हवा बेटी पुतौ दोसरो के बेटी के बेटी पुतौ त है मजेकरा सन के घर वाली चलू ना पागल आदमी कहाँ के। ओ काका ओ मस्त चलियो। त ई छलो ने एगो ये त महा खटवानर जका छलो। उ छुरी ही ना। हां उ छुरी लाइन पे आवे वाला। हां एकरा ध्यान दिए पड़तो। दे पड़ते की चल चल काका। आय ओ हां तोरा पेटारी में गीत खत्म हो गेल? ए कहाँ खत्म भेल, कनी मनी बिसरि गेल छै, दिमागे चलि जाइ। काका हाँ। ए हेलो रुकू ना। ओ हाँ। तोहर जोड़ी त एकरा जोरे जमतो। हां बेकार में तू पहलवान जोरे बियाह करने छे काकी जोरे। पहले भेटती तब ना। अभी तो देरी नहीं भेली। आदमी 3 गो 4 गो बियाह करिए तारो कला तारो बुढ़ारियो में। अरे दो बुढ़ारी तो के कहतो बुढ़बा? बाबा के कहते? कोन सार बुढ़बा कहते? ते सार के त हम चीर देबै। सार के दिमाग नहीं है। I love you. टाटी वाला बुढ़वा। I love you two कहियो ना। दिमाग नहीं है सबके। दिमाग त है बहुत काका देने है। हां अहाँ के बेटी जका छिया। हमरा बेटी है। हमरो बना लू अहाँ सब बेटी। है बेटी त हमरा है, मतलब घर वाली बनबे के विचार केने छियै। हमर बात सुनब देखियो अहाँ नाम के हाइटो मिली हबा। हां ओहिना तो अहाँ से के बियाह करत? बुढ़वा जरे बियाह करलू दुनू कोई घर में ढुनमुन ढुनमुन चलब आ राज करब अहाँ। हम नहीं कर छी पठरू जरे शादी। हरपा ई जना बुझे आती हो। अच्छा अब की करबा? तू ही मिलाव पर अगाड़ी। हां दोसर पर देखल जेतै। चाचा घरे कहिला। जो जो घरे कहब ना। हां बुढ़वा के नाम कभी हमर नहीं। अहू के नाम कहब। चल ये माय कते ढील परा लेली बाबुओ के ढील है की? या कत सा न कत सा भ जाए कि जाने कोन तेल है आनि देने। कहलिए मुस कथी के ढील मारा वाला दवाई आनि दे वाला तेल ने धो देबी से गरी तेल ओहिना छुछे अरे लगे। काकी काका के उहा सिखबैत रहै छी अहाँ सब लोग के बेटी पुतहु के जिसका वाला कथी जिसकल कह कथी कहै है? ओढ़नी के रंग पियर हम घास करे छले हमरा एहन एहन बात कहलक। ये अच्छा ओढ़नी के रंग कहलकै त बूढ़ वृद्धा है कोनो बात कहिए देलकै त यहाँ ओढ़नी थोड़बे ओढ़ने छी त उ सब भेलै मजाक। आ ये नाना जो करी है से मजाक भेलै। अच्छा ठीक। कैला आगि उठबै छी अहाँ यै? गे my गे आगि उठबै छी। ओहन धार्मिक आदमी के अहाँ आगि उठबै छी। धार्मिक गइदे आगे भोरे भोरे पूजा पाठ जमिया कुछो करे हम नहीं विश्वास करबो। नहीं विश्वास हो त नहीं करू ओने रह दियो। केहन घर फोड़नी सब चलि अबियै my? अपने है तेहने लटकी है कथी हेते बुढ़वा कथी। आया काकी हां आय आय अहाँ बुढ़वा के लाज विचार लगै हवा की नहीं? गइ दैया कथी देखी भेलै? त छौरी में हर कतौ जाय है रास्ता पेरा त कैला मना मजाक करैत रहै है। बूढ़ भ के एकरा हाथ पकड़ पकड़ मार नचै छलैया। त मारल हो नहीं? मारलिए कि जियो ना चपले जूता हम त खैन देलिए यहाँ बुढ़वा के। निक के लिए ये बढ़न देखलिए वो अयलै आ ढिमकी त हमरा नहीं विश्वास भेल आ ये दुनू चलि अयलै देखी त। आया वो यार लड़का छलैया। आया कलकतिया वाली अहाँ के घर वाला के है ना? अहूँ के झिसकैला? हम रास्ता से आबै छलै त हमरा झिसकाबै छल। हम झूठ बाजै छी आब त कोई झूठ बाजी हबा। हां केना के हम ओकरा पर वास करू कनिया? हम नहीं बुझै छलियै बुढ़वा एहन है। घर में त एते चंडित पंडित बनी रहे आ बाहर में लफंगा। बाप रे लफंगा एक नंबर के लफंगा है यहाँ के बुढ़वा उ पंडित ने हा 76 हमरा कहै छल हमरा जरे शादी करबै के जे कहै छल हम अपना दुनू के बहुते बड़ा जोड़ी मिले हा से कहै छलै आ देखिए हम ओकरा जोर से बेजोर कऽ दै छियै आ आबऽ दियौ ओकरा याय हम देखबै छियै कहै तऽ कथी कहि कऽ एकरा से हम बियाह कयने रही जवानीमे कोनो नहि ओकरा एम्हर ओम्हर देखलियै हम ई जहिया से नेरी घोरी के रखलक आ दोष मे तहिया से दोष करे में बिगड़ गेलैया मेरी घोड़ी बड़का आइया बड़का छोरा ओकरा बियाह कथी होई। कहलियै एकरा सबके जा ई सब एहन कथी करे है कथी कहलियै अहाँके पूजा कराए पूजा करा अहाँके हाँ पूजा करे ला पूजा आइडिया काका तऽ भोरे भोरे पूजा कऽ ली है हाँ इहे सब सिखबै छी एकरा हाँ हम तऽ जवानी में कुछो नहि केलकै तो वही छोरी मौगी के जिसकाबा में रखने छी आइया केहन परिहटवा भऽ गेलै केहन भऽ गेलै देखी तऽ दही एकरो है गाने पर सुरता आइया बना कऽ नहि पिटली तऽ लाठी लऽ हाँ कहै कथी अहाँ बुझै छी हट रे हट कथी बुझै छी अहाँ अहिना रहब अहिना रहब जिंदगी भरि मरऽ बेर में मार सुन मरऽ बेर में मरऽ बेर में ये क्या है ये ये क्या है कि जान गेलै कतऽसँ ने कतऽसँ आबि गेलै बथा गेलै हमरे घरवला के कपार पर ओकरा से ढौआ करै लए कच्चा को अथी चटैया लीवर चटा आया इएह वचन दऽ कऽ बियाह कयने रहियै नहीं आँय सत सत बात सात बंधन के जे कहने रहे सातो वचन के वचन सब याद है वचन याद है ये सात फेरा के सात बचन हाँ एकरा हम वचन देखबै छियै सात फेरा के सातो वचन पहिलका वचन की है बात की है बात पहिलका बच्चा हाँ बाजना बाजना की है घर वाली जे जे कहते से से करबे से है हाँ बिगड़ गेलै बिगड़ गेलै पाछा घुम पाछा घुम बिगड़ गेलै बिगड़ बिगड़ गेलै हाँ कोरिहटवा कहीं के पहिलका वचन रहै जे अपना माय बाप जकाँ हम साउस ससुर के मानबै मानै छियै हाँ मानै मन छी वादा वादा केलियै हाँ दोसर वचन कह दोसर वचन की है दोसर बच्चा हाँ बाजना रे बाजना बाजना दोसर वचन की है घर वाली जे जे कहते से से करबे गै माय ओतबे अबै है ओतबे है ओतबे जे जे कहतो से से लट्टू दोसर वचन है हाँ। अपना घर वाली के सिवा हाँ दोसर कोनो छौरी मुगी पर नजर नहि देबै इहे वादा करै छियै। इहे वादा करै छियै इहे वादा करै छियै नहि। आँय तेसर वचन बाज हाँ। बाज ना बाज ना तेसर बाबू वचन फेनो कहू घर वाली जे जे कहते से से तेसर वचन कह घर वाली बाहर कोई हेतै ना हाँ तकरा बेटी लाइन पुतोह मारबे मानबे बेटी पुतोह मानबै हाँ। कि हाँ दीदी बहिन दीदी बहिन बेटी पुतोह तऽ बेटिया पुतोह से बियाह करऽ चाहै छै नहीं आँय नहीं आब चारिम वचन कह चारिम बच्चा हाँ बिसरि गेली बिसरि गेलै तो बिसरि गेलै बाजना बाजना चारिम वचन की हो बाजना चारिम वचन चारिम वचन भेल जे कोनो भी धर्म काज करबे तऽ ओहिमे अर्धांगिनी के साथ लऽ कऽ ओ पुण्य के भागीदार बने तो कई गो पूजा में तो हमरा नाम ले ले है कई बाजी हाथ पकड़ के पूजा केले है से कह एको गो वचन याद नहीं है पांचम वचन कह की है आँय पांचों फेरा के पांचों वचन की है आप तो याद कर लू बाबू की है घर वाली जे करते से करबे जे करतै से करबै आँय रे कोरी हटवा पाँचम वचन छलैया जे अपना घरवाली के बिना पूछले कोनो काज नहि करबै कोनो काम करै छी घरवाली से वादा लऽ कऽ घरवाली के जानकारी लऽ पूछ कऽ कऽ हाँ हमरा से पूछ कऽ गेल छलै एकरा सबके जिसकाबा अरे चौठी वाला छठम वचन की है बाज बाज की है छठम बच्चा हाँ कहू ना जे जे कहते की से है? करते आँय जे जे कभी से से करबे अरे कथी वाला घर वाली के सुख दुख में साथ रह के दुख पड़ले तऽ संगे संगे रह के सुख पड़ले तऽ संगे संगे रह के तो कोन दुख में कोन सुख में तो कहले है सातम वचन की है बात बात की है बात घर वाला के हड्डी तोड़े बाज ना सातम वचन की हो बाज ना बकार हरण भ गेला आँय रे अपना रिश्ता के ईमानदारी पूर्वक के घर वाला घर वाली सास ससुर माय बाप भाई बहिन सबके रिश्ता के ईमानदारी पूर्वक निभाबऽ के। कई गो वचन तो पूरा कैले रे, कई गो वचन तो पूरा कैले। पहिले पहिले कह। एगो आँय? वचन पूरा के लिए एको गो नहीं कैले तब तो तोरा पर हम रहल यौ। तो आ के कहै हौ जे ढुनमा ढुनमी सन के दौड़ पीबा गज पीबा से दोस्ती करल? हम नहीं ककरो जोरे करबै। पूजा करै छै रे, घर में पूजा करै छै, बाहर जाके पाप करै छै रे। बाबू पापी। या घर में भजन लीला, बाहर कैरेक्टर ढीला। हाँ। आज नहीं भेलै। कोई नहीं छोड़ दियो, जा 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 वहाँ सब। एकरा हम जम्मे दिना हम ई बच्चन सब याद करबै छी। आइ दिन से जे हमरा सबके कुछो कहत नहीं तब छोड़ब नहीं हम बुढ़वा चीर दे। छोड़ब नहीं, चीर दे। झट में बढ़न झट हुआ के चलू नहीं लस चल। कते मारे। जा निकल या दिन से है। क्या बताए। जत कहब हगल तत हगू, जत कहब मुतल तत मुतू, कतौ ने जाओ, डाँड़ पिठी तोड़ि देब हम। बच्चन सब याद केना रह, सात फेरा के सातो बच्चन। ठीक है। कुकुर कहीं के। ये है ना, ये है ना ससुर के इज्जत करते, ये है ना ससुर के इज्जत खोर आदमी भाई। अहाँके बाउ दाखिल मानै छलियै, बाउ के नाम पर तऽ अहाँ कलंक छियै। अहाँ से कते नीक हमर बाउ है। थू। छोड़ दे, खाना पीना सब चीज बंद कर। सुनू ना। सब चीज बंद। कथी? पिसाब करबै। पेशाब करबै, धोती ने मुति लू, घर से बाहरा न, खाना पीना जमे बंद करब रे भाई। कोन पाप लागल छल से हम सार से दोस्ती कर लेली।